बाबू साहेब डोरी। ई मंदिर हमर सभक छियै, हमरे सभक ई आदि द्वितीया भगवती छथिन हमर सभक। ई एहि प्रांगण के हमसब छी। एहि मंदिर प्रांगण में इकट्ठा इएह छै से हमसब गरीब मतलब तबका के जे मतलब लोक सब छथिन आ जाड़ में ठिठुरि रहल छथिन, तऽ अखन जाड़, अखन शीतलहरी शुरू भऽ गेलै आओर मकर संक्रांति के सेहो नजदीके आबि गेलै। तऽ ई सखी बहिनपा मैथिलानी समूह हमर सभक चलैया, जे आरती झा छथि संस्थापिका एकर। ओहिमे हमसब एक मतलब छियै। मधुबनी एडमिन छथि छाया मिश्रा। ओहिमे हमसब ओहि समूहके एकटा सदस्य छी। हमहूँ हमहूँ मतलब हुनकर पाछू हमही छियनि। तऽ ओहिमे हमरा सब सब साल, जहियासँ जुड़लहुँ हेँ, हमसब जुड़ल छी, ई जे चललै तहियासँ जुड़ल छी, तऽ 2-3 सालसँ हमसब ई वितरण करै छी जाड़मे, जहन शीतलहरी शुरू होइ छै तऽ जनवरी महीनामे। तऽ पिछलो साल केने रही, भच्छीमे भेल रहै, आ एहिबेर हमसब अपने एहिठाम एहि मन्दिरमे कऽ रहल छी। तऽ गरीब तबकाके लोक जते छै, सबके बजाके कम्बल आओर हमसब एकटाके तिलकुट हुनका देलियनि हेँ, जे किछु हमरा सबसँ सहायता भऽ जानि, जएह जाड़मे भऽ जानि, सएह बात। कतेक आदमी के कंबल वितरण? आइ हमरा सबके बुझू जे कम कम से कम 100 गोटेके लगभग हमर सभक छै जे वितरण करैके, जाहिमे 70 गोटे अखन तक कऽ देलियै आओर हमरा सबके छै, जेना जेना लोक औतै ओना ओना बँटैत रहबै। तऽ एकटाके कम्बल आओर एकटाके तिलकुट सब हमसब सबके दऽ रहल छियै। कंबल बांटय के मेन उद्देश्य की छै? कम्बल अपना सभक मिथिला कि सबके दान जे छै सबसँ पैघ चीज छै। मिथिलाञ्चलमे बेसी एकर महत्व। दान बहुतो बहुतो लोक करैया, एकर अन्त नहि छै, अनन्त छै। लेकिन कम्बल जे छै से एकटा शुद्धमे हमसब मानै छियै जे कम्बल, तऽ ओहूमे कारी कम्बल आओर शुद्ध मानल जाइ छै। आ तिलके प्रधानता छै, जनवरी महीना मकर संक्रान्तिके छै, तैँ कम्बल आओर तिलसँ हमसब करियै ने जे दान बुझियौ या सहायता, जएह किछु समूहसँ भऽ सकतनि। हमर सभक जे अपन समूह चलि रहल अइ, मैथिलानी सखी बहिनपा समूह। अहाँ सबके जे समूह जे अछि, हुनकर फंडिंगो कतौ से भऽ रहल छै या फिर अहाँ सब अपने? फंडिंग हमसब अपने जे छी, जाहिमे एहिठुमका हमसब जेना मधुबनी, सब अपन अपन जगहके करै छथिन, तऽ मधुबनीके जे एडमिन हमसब जे छी, मतलब छै जतेक सखी सब छथि मधुबनीके, से सब एहिमे अपन अपन इच्छा अनुसार जिनका जे भेलनि से अपन देलखिन, जिनका मोन भेलनि देलखिन, जिनका नहि मोन भेलनि कोनो बात नहि। लेकिन हमसब एक जगह भऽ कऽ अपन बहुतो सखी सब मिलके एकत्रित केलहुँ हेँ आओर कम्बल अनलहुँ, जिनका जे भेल से आओर जे ओकर भेलै जे देलियै से आनि के आओर वितरण सब जते सखी जमा भऽ सकलहुँ से कऽ। बाहर से कोनो फंडिंग नहि छै, हम बाहर खुदे हमसब कलेक्ट खुद करै करै छियै। कतौ से बाहर से हमरा सबके फंडिंग नहि छै। नाम भऽ गेल अहाँके, परिचय दिअ। हमर नाम छै डॉक्टर गीता झा। हम एहि एकटा एहि अपना संस्थाके छोट छोट सन सदस्य छी, बस। की संदेश देबऽ चाहबै जनता के? हमरा सबके सहयोग करैत आ की कहै छै, हमसब जे काज करी ओहिमे शान्तिपूर्वक हमरा सबके आबि कऽ सबगोटे सहयोग करैत, जाहिसँ कि किछु छोट छिन प्रयास हमसब समाज लेल कनि नहि बेसी तऽ एको रत्ती किछु कऽ सकियै। हमर नाम छाया मिश्रा अइ आओर हम सखी बहिनपा मैथिलानी समूहके मधुबनीके प्रभारी छियै आओर आइ सखी बहिनपा समूह के द्वारा जे कंबल वितरण भऽ रहल छै, ओहिपर की कहऽ चाहबै? हमर सबके समूह जे छै से बहुत नीक नीक काज करै छै। किछु उद्देश्य लऽ कऽ चलल छै, किछु लक्ष्य लऽ कऽ चलल छै, जकर काज तऽ ओ कैये रहल छथिन, लेकिन बेर बेर समय समय पर एकटा सामाजिक कार्यसँ हमसब जुड़ल छियै जे जकरा जरूरत छै, जाहि तबकाके, या तऽ ओ इलाजके होइ या विवाहके होइ, बेटी विवाहके होइ या कोनो तरहके एहन इलाजके होइ, दबाइके होइ, तऽ हमसब ओ काज करै छियै। आओर ई हमसब वितरण तिला संक्रान्तिके टाइममे हर साल करै छियै, हर सालमे। लेकिन हमसब कनि क्वालिटीपर ध्यान दऽ कऽ करै छियै। ई नहि जे कम्बल छै तऽ दऽ देलहुँ। कम्बल कनि नीक सनके कम्बल वितरण करै छियै आओर कनि ओहि तबकाके करै छियै जकरा कि सचमे जरूरत छै से। अच्छा, तऽ ई जे सखी बहिनपा समूह के द्वारा जे कंबल वितरण भऽ रहल छै, तऽ एकर फंडिंग की केना आबै छै? कतऽ से पैसा आबै छै जे एते? बहुत नीक क्वेश्चन। कंबल बहुत जे नीक बता क्वेश्चन रहल अइ। हँ, बहुत नीक क्वेश्चन केलहुँ। एकर फंडिंग कतहुसँ नहि आबै छै। ई राजनीतिसँ दूर छै ई समूह आओर ई मैथिलानी समूह छै, यानि कि मिथिलासँ जुड़ल जते महिला छथिन, मिथिलामे रहै छथिन या ओ बाहरो छथिन, हुनकर ई समूह छै आओर एहिमे कतौ कतहुसँ सहयोग नहि आबै छै। ई हमसभ जे 40,000सँ ऊपर एहिमे सखी सब छियै, तऽ हमसभ स्थानीय जतऽ जतऽ कार्यक्रम होइ छै ओतऽ हमसभ अपन पैसाके सँ करै छियै। जेना मधुबनीमे केलियै तऽ हमसभ जते सखी सब छियै ओ अपन पॉकेट मनीसँ जे बचायल पैसा होइ छै, जेना घरक खर्च लए पैसा भेटल तऽ ओहिमे सँ कनि कनि हमसभ बचा कऽ राखै छियै एहि सब कार्यक्रम लए। तऽ ई सब हमसभ अपन पैसासँ करै छियै, अपन भीतरेके समूहके भीतरेके पैसासँ। तऽ ई तऽ जे जेना सखी बहिनपा समूह के द्वारा जे करायल जा रहल छै, मतलब एक प्रकार से ठंड के देखैत, तऽ अपना जिला में काफी एहन नेता सब छै जे करऽ चाहत तऽ ई आराम से कऽ सकै छै कंबल वितरण वगैरह, लेकिन ओ सब एहि चीज पर नहि ध्यान दऽ कऽ अहाँ सब जे ध्यान देलियै, कहीं ना कहीं एक सराहनीय बात छै। एहि पर की कहब? चलू, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँके सखी बहिनपाके कार्यक्रम हमर सबके जे काज अइ तऽ बड़ नीक लागैए, आओर अहाँ सबके सहयोग जे हमरा सबके बेर पे भेटैत रहै, एकटा बाउंडिंग अहाँ सब सङ्गे बनल अइ, ओ हम बहुत सराहनीय अइ। जते पत्रकार छथि ओ सखी बहिनपाके बहुत बेसी सहयोग करै छथिन। किछु पत्रकार तऽ मने एहन छथि जे ओ हमरा पूछै छथि जे अपनेके अगिला कार्यक्रम कहिया हेतै, तऽ हुनकर सहयोग अतुलनीय छनि अहाँ सभक सहयोग। तऽ हमरा सबके छै कि नेता नेता जे छै से कोनो उद्देश्य ओकर हुनकर अलग छनि कि ओ एहि काजसँ बाँटै छथि जे हुनका जनताके आगू जाकऽ फेर मतलब वोट तोट लए जेबाक छै। हमरा सबके एहि तरहके कोनो उद्देश्य नहि अइ। हमर सबके उद्देश्य अइ जे अपन विलुप्त होइत मातृभाषा जे अइ मैथिली, हमसब ओहि लेल संकल्पित छी। अपन जतेक अथी अइ पाबनि तिहार अइ मिथिलाके, ओ सबटा विलुप्त भऽ रहल अइ, ओकरा हमसब संरक्षित कऽ रहल छी, संरक्षण कऽ रहल छी। हमसब 40,000सँ बेसी छी आओर ई रजिस्टर्ड संस्था अइ। ई देशो विदेशमे अइ, मधुबनिए मने इण्डियेमे नहि, एहिसँ बाहरो हमर सबके संस्था अइ। अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद सखी बहिनपाके सहयोग करै लए आओर हमर सबके बात दूर दूर तक पहुँचबै लए। हमर नाम कंचन माला अइ। हमसब वएह सब किछु देखैत एकटा कम्बल जे छै से वितरण केलियै रहै, जिनका जरूरी छनि हुनका ओहि हिसाबसँ देलियनि। देखियौ, बहुत आदमी एहन होइ छथिन जिनका पास मतलब दान करऽ लेल बहुत कुछ चाहै छथिन, समय नहि भेलाके बावजूद ओ दान नहि कऽ पाबै छथिन। ओ चाहै छथिन जे हम एहन कोनो संस्थाके सपोर्ट करी जे ओ दान करथिन। एहि विषयमे अहाँ की कहऽ चाहबै? ओ तऽ अपन इच्छा छै, अगर हुनका ई इच्छा छै तऽ कोनो बात नहि छै, लेकिन ई जे सखी बहिनपाके ग्रुप छै तऽ अखन तक हमसब अपन बल पर केलियै, किनको सहयोग नहि छै। ओ हमर सबके अपन खास सहयोग छै सब मिथिला। अगर केओ एहन आदमी जे सहयोग करऽ चाहै छथिन तऽ अहाँ सबसँ केना जुड़थिन? ओ हमर सबके मेन सचिव छथिन छाया दीदी, हुनकासँ बात करथिन तऽ फेर बात कयल जेतै। हमरा सबके मीटिंग चलैत रहै छै, तऽ ओहिमे अगर इच्छुक छथिन तऽ कोनो नहि, प्रेशर तऽ नहि देल जेतै। इच्छुक छथिन तऽ हमसब ओहि लए सहमत छी। हमर नाम वंदना झा अइ, हम मधुबनी इकाइके उप प्रभारी छी और हम इएह कहऽ चाहबै कि एकटा हमर सबके आरती दीदी जे छथि संस्थापिका, बहुत बढ़िआँ ई मंच देलखिन हेँ महिला सबके लेल, जे एहिठाम हमसब अपना इच्छा जे होइए से करै छी। ओ चाहे कतहु दान केनाइ होइ या डांस केनाइ होइ या जे किछु कोनो भी काज होइ, ओसब हमसब अपना मोनसँ करै छी। आओर दोसर हमर सखी सबके बहुत बहुत धन्यवाद जे एहिमे यदि हम उप प्रभारी छी तऽ आ जे सखी आइ जुड़लखिन हेँ तऽ समान सहयोग छनि हुनकर सबके, मतलब हुनकर सबके सहयोगसँ ही हमसब कोनो काज कऽ पाबै छी। आओर बाद बाँकी हमरा सबके कतहुसँ कोनो फण्ड नहि अइ, किनकोसँ हमरा सबके कोनो मदति नहि भेटैए, नहि भेटैए कि हमसब इच्छो नहि केलियनि हेँ एखन तक, हमसब हुनका तक पहुँचलियनि हेँ नहि, हमसब अपन कोनो बात नहि रखलियनि हेँ। तऽ हमसब जे सखी सबके बेसी धन्यवाद दै छियनि जे हुनकर सभक अद्भुत सहयोग रहैया हमरा सबके हर कार्यमे, जाहिसँ हमसब सफलता प्राप्त करै छी। धन्यवाद अहाँके, अपन परिचय दऽ दियौ। हमर नाम दीपा झा अइ और सखी बहिनपा मैथिलानी मधुबनी इकाईमे एखन हमसब कम्बल वितरण कऽ रहल छी और ओहिके लेल एतऽ जुटान भेलैए हमर सबके। कम्बल वितरण जे सखी बहिनपा समूह के द्वारा करायल जा रहल छै, तऽ और एहिमे फंडिंग वगैरह जे छै से केना आबि जाइ छै? एतऽ कोनो एहन हमसब कोनो राजनीतिक संस्था या ओतऽसँ नहि जुड़ल छी और फंडिंगके जहाँ तक बात छै, जे महिलाके बचत होइए, जे हमसब या तऽ सेल्फ डिपेंडेंट छी तऽ कोनो बात नहि, या फिर अपन घरसँ जे पॉकेट मनी जकरा कहै छै ओ बचल जे रहैए, ओहिमेसँ अपन पाइमे सँ दऽ कऽ हमसब समूहके तरफसँ हमरा सबके ई नीक लगैए गरीब लोकके जरूरतमन्दके मदद करऽमे, तऽ हमसब ओहिसँ बचत कऽ कऽ समूहके मदद करै छी और ओहि तरीकासँ हमसब मदद करै छियै समूहके। अहाँ से एगो अहम सवाल कहलहुँ जे अगर कोइ सखी जे छै जे सखी बहिनपा समूहमे जुड़ऽ चाहै छै, किनका से सम्पर्क कऽ सकै छै जे ओहि ग्रुपमे जुड़ि जाय? देखियौ, हमर सबके सखी बहिनपा जे छै, ई तऽ इंटरनेशनल समूह भऽ गेलै। अखन हमसब अंतर्राष्ट्रीय महासम्मेलन से भी एलहुँ हेँ आओर सदस्यताके लेल हर अलग अलग शहरमे अलग अलग ब्रांच या एकटा जे छै बनल छै, जतऽ अहाँ सब जा सकै छी। हमर सबके मधुबनीमे जेएन कॉलेजमे छाया मिश्रा दीदी जे छथिन, जे मधुबनीके एखन प्रभारी छथि, हुनकर घर जे छै, ऑफिस छै। आओर सदस्यताके लेल जे छै, हमर सबके समूहमे सदस्यता छै, जेकि अहाँ सदस्यता लेबै तऽ अहाँके एकटा I card भेटत। बाय मिस्टेक एखन हम नहि पहिरने छी, हमर पर्समे अइ हालाँकि। तऽ ओ सदस्यता लेबऽ पड़ै छै। सदस्यता भी अलग अलग टर्मके छै, वार्षिक आओर एना एना कऽ कऽ, आओर ओकर बहुत मिनिमम शुल्क, जैसे कि हमर रजिस्ट्रेशन कयल छै संस्थाके, हमर सबके संस्था रजिस्ट्रेशनके तहत छै। एना जुड़ि सकै छथिन। महीनामे मीटिंग होइ छै हमर सबके, जे आगाँ की विकास कयल जाय, ओहि सब पर हेतै, ओहि सब पर विचार होइए। आओर समय समय पर जे जरूरतमंद, जे सीजन या मौसमके हिसाबसँ जे समाजमे की चीजके जरूरत छै, कखन मैथिलीके लेल आवाज उठेबाक चाही, कखन महिलाके लेल जरूरतमंद छै, ओहि सब पर हमसब काज करै छी। आओर सदस्यता लेल कोनो बहुत भारी काजके जरूरत नहि छै। सदस्यताके लेल बस अहाँ एबै ब्रांच पर आओर कहबै, हम इच्छुक छी, एहिसँ जुड़ऽ चाहै छी। अहाँके फॉर्म फिलअप हैत आओर अहाँके ऑनलाइन ही जे छै से I card बनि कऽ आबि जाइ छै आओर सदस्यता एतऽ शामिल भऽ जाइ छै। हमर नाम दीपा झा अइ आओर एतऽ मधुबनीके सदस्य छी। जय मिथिला। Thank you, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।